बिहार बोर्डक छात्र छात्रा सभक लेल ई अत्यंत महत्वपूर्ण खबरि अछि। खबरि बिहार बोर्ड 2024 परीक्षा में नंबर बढ़ेबाक संबंध में अछि। से बिहार विद्यालय परीक्षा समिति मने बीएसईबी एहि के लऽ कऽ एकटा नोटिस जारी केलक अछि, जाहिमे बिहार बोर्ड क्लास 12 आ क्लास 10 अर्थात इंटर आ मैट्रिक परीक्षा में पाइ दऽ कऽ नंबर बढ़ाओल जेबाक प्रक्रिया के लऽ कऽ बड़का नोटिस जारी केलक अछि। से अहाँ ई वीडियो पूरा अंत धरि देख लिअ, अपने बुझि जेबै जे आखिर पाइ दऽ कऽ नंबर बढ़ेबाक प्रक्रिया पर बिहार बोर्ड की कहलक अछि। माने मैट्रिक आ इंटर के रिजल्ट आबऽसँ पहिने अहाँ लेल बिहार बोर्डक नोटिस बुझब अत्यंत आवश्यक अछि। मुदा आगू बढ़ऽसँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में बिहार स्कूल एग्जामिनेशन बोर्ड अपन ऑफिशियल एक्स हैंडल अर्थात ट्विटर हैंडल पर एकटा पोस्ट केलक अछि, जे पोस्ट अपने लोकनि सेहो देख रहल है। एहि पोस्ट में लिखल छै जे एहन सूचना प्राप्त भऽ रहल अछि जे किछु असामाजिक तत्व सब द्वारा समिति अर्थात बिहार बोर्डक प्रतिनिधि बनि कऽ आम लोक के फोन कयल जा रहल अछि। फोन कऽ कऽ लोक सब पाइ मांगल जा रहल अछि। छात्र अभिभावक लोकनि के लोभ देखाओल जा रहल यऽ जे ओ पाइ दऽ कऽ बिहार बोर्डक इंटरमीडिएट आ मैट्रिकक वार्षिक परीक्षा 2024 में नंबर बढ़वा सकै छथि। से ई पूर्णतः गलत आ गैर कानूनी अछि। एहन असामाजिक तत्व सभक खिलाफ कठोर कार्रवाई करब आवश्यक छै। बोर्ड आगू लिखने अछि जे बिहार बोर्डक इंटर आ मैट्रिकक उत्तर पुस्तिका पूर्णतः बार कोडेड अछि आ ओकर गोपनीयता अक्षुण्ण छै। से एहि तरहें छात्र छात्रा लोकनि उत्तर पुस्तिका सँ कोनो स्तर सँ नंबर बदलब संभव नहि छै आ ने बिहार बोर्डक कोनो कर्मी एहि काज में संलिप्त छथि। बिहार बोर्ड आगू अपील सेहो केलक अछि जे जँ किनको लग एहन फोन अबैत अछि तऽ ओ तुरंत स्थानीय पुलिस के एकर सूचना देत। जाहि नंबर से फोन आयल छल से पुलिसक संग साझा करी आ एहन लोकक खिलाफ केस लिखाबी वा फिर साइबर क्राइम सेल में शिकायत लिखाबी। कोनो भी परिस्थिति में एहन असामाजिक तत्वक झांसा में नहीं आबी, ई अपील बिहार बोर्ड केलक अछि। मतलब साफ छै जे पाइ दऽ कऽ नंबर बढ़ाओल जेबाक प्रक्रिया फॉलो नहीं करबाक छै आ जे केओ एहन लोभ देखबैत अछि तकरा खिलाफ कानूनी एक्शन लेबाक बेगरता छै। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया के हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। कैमरा के पाछा सँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।